आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, हमरा बदला में, हमरा बदला में बलि भऽ गेलहुँ यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, हुनका लहू सँ, हुनका लहू सँ शुद्ध अहाँ भऽ जायब, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। अहाँक उपकार यीशु कखनो ने बिसरब, अहाँक उपकार यीशु कखनो ने बिसरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, सब दिन अहाँक हम, सब दिन अहाँक हम भजन करब यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब दोसर यूहन्ना के पोथी के अध्ययन आरंभ कऽ चुकल छी। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के प्रथम अध्याय के एक पद सँ लऽ कऽ तेसर पद धरि देखब। दोसर यूहन्नाक पोथी के समाद आवश्यक विधा पर आधारित अछि जे प्रथम यूहन्नाक पोथी सँ संबंध राखैत अछि। एहिठाम ओ मसीह जिंदगी के सत्य और प्रेमक सीमाना में आनि कऽ राखैत छथि। ओ प्रश्नक उत्तर दऽ दैत छथि वा दऽ रहल छथि। जहन प्रेम और सत्य वाद विवाद में फँसि जाइत अछि तहन ऊपर के होयत, अर्थात तहन ऊपर के आयत आ कोन बातक प्राथमिकता देवल जेतैक, अर्थात दोसर गप में कोन बातक प्राथमिकता देवल जेबाक चाही, सत्य क वा प्रेम क। अब हमरा लोकनि देखब दोसर यूहन्ना के पोथी के प्रथम अध्याय के किछु बातक। प्रेमक अभिव्यक्ति सत्यक सीमाना में होइत अछि। दोसर गप में प्रेमक अभिव्यक्त सत्यक सीमाना में कयल जा सकैछ। आउ हमरा सब अब प्रथम अध्याय देखब। हम प्राचीनक दिस सँ ओहि चुनल महिला पर वा हुनक धियापुताक नाम जिनका सँ हम सत्य में प्रेम राखैत छी आ मात्र हमही नहि मुदा ओ सब जे सत्यक जानैत छथि। दोसर यूहन्नाक पोथी 1 अध्याय तकर 1 पद मे हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। दोसर यूहन्नाक पोथी एकटा व्यक्तिगत पाती अछि जे एकटा वृद्ध चुनल स्त्रीक आर हुनक धियापुताक लिख रहल छथि वा हुनक नाम मे अछि, जे ओहि काल मे अगुआ वा इल्डर कहबैत छलाह। इल्डर शब्दक ग्रीक शब्द अछि प्रेस्टिबोरोस बा प्रेस्लुट्रियो, और एहि शब्दक अर्थ अछि, अर्थात एहि दुनू शब्दक एक शब्दक अर्थ भऽ सकै छै वरिष्ठ नागरिक। एहिठाम मुख्यतः उमीर दिस इशारा करैत अछि, अर्थात एहिठाम ई बात मुख्यतः उमीरक दिस इशारा करैत अछि, बा ई भऽ सकै छै जे हुनक ई सेहो एकटा अभिव्यक्ति होइन, उपमा होइन बा उपाधि होइन। ई बात कलिसिया में एकटा पदाधिकारीक दिस सेहो इशारा करैत अछि। इल्डर शब्द अर्थात प्राचीन शब्द एहि बातक दिस इशारा करैत अछि, बा एहि शब्द सँ कने अलग जकाँ सेहो बाजल जा सकैछ। दोसर गप में एहि शब्दक कने अलग जकाँ सेहो कहल जा सकैछ, मुदा हम तऽ बेसी जोर कलिसिया पर दै छी, ई नहि कि व्यक्ति विशेषक दिस। आर ई बात कलिसियाक गतिविधि पर निर्भर करैत अछि। जहन हम कलिसियाक कहै छी तहन हम कोनो स्थानीय कलिसियाक विषय में नहि सोचैत छी आ नहि कोनो विशेष समुदायक विषय में सोचैत छी, मुदा हम प्रभु यीशु मसीह के सम्पूर्ण देही के विषय में सोचैत छी, किएक तऽ कलिसिया तऽ मसीह के देही अछि। मसीह में सम्पूर्ण देही के विषय में हम सेहो सोचैत छी। ई प्रेरितक पोथी कलिसियाक विषय में कहैत अछि। प्राचीन शब्द सेवक वा शिक्षकक दिस सेहो इशारा करैत अछि। ध्यान दियौक, प्राचीन शब्द सेवक वा शिक्षक जे छथि हुनको दिस इशारा करैत अछि। हम बैतक लऽ कऽ पक्का आश्वस्त छी जे यूहन्ना अपना आप के प्राचीन बाजि रहल छथि। ओ एहिठाम कलिसिया में अपन कार्यकालक संबंध में बाजि रहल छथि। ओ एहि बातक सेहो बता रहल छथि जे आब एकटा पुरनिया भऽ गेल छथि। ओ आब अपन उमिर में बड़ आगाँ चलि गेल छथि। ओ शायद आब अपन उमिरक एक साँझ में आबि गेल छथिन, अर्थात अपन उमिरक आखिरी पड़ाव पर पहुँच गेल छथि। आ जहन ओहि प्रेरितक पोथी लिखैत छथि, ध्यान दियौक, यूहन्ना अपना आप के प्रेरितक कार्यालय में नहि बुझैत छथि। हमर विचार में, अर्थात हमर विचार ई अछि, बा कोन कारणे ओ स्पष्ट कऽ रहल छथि जिनका ओ एहि तरह नहि बतौने छथि। एहिठाम अधिकारक स्वीकार ओ कऽ रहल छथि ने, एतद ओ अपना आप के एहिठाम प्राचीन कहैत छथिन, अर्थात बहुत एकटा छोटटा सेवक। चुनल स्त्री और हुनक धियापुता, जे एलिओकेटे शब्द शायद कलिसिया में एकटा एक प्रसिद्ध स्त्री के चुनबाक विषय में अछि वा चुनल गेल छली तकरा विषय में अछि, बा ई स्थानीय कलिसियाक होइती जाहि बातक एहिठाम बताओल गेल अछि। शायद यूहन्नाक मन में ई बात होइतनि, हुनक धियापुता सब शायद दोसर स्त्री सब सँ होइती बा आन दोसर स्त्रीक धियापुता सब सेहो होइता, बा हुनके धियापुता होइतनि, बा कलिसिया में हुनक आत्मिक धियापुता ओ छलथि। एहि बातक दुनू तरहे बाजल जा सकैछ, जेना कि हमरा सब कने काल धरि देखने छलहुँ हेँ। यह थिक कि आब जे केओ कलिसियाक सदस्य भऽ गेल छथि ओ अब मसीहक अंग छथि आर ओ मसीहक धियापुता बनि गेल छथि। प्रेरितक ई पोथी सैकड़ों बरख में कलिसियाक मार्गदर्शक रहल अछि, आर जे बात एहिठाम लिखल अछि ओ कलिसियाक लेल बड उपजाऊ अछि आ बड खूब नीक अछि, अर्थात बड फायदेमंद रहल अछि। हम विश्वास करैत छी जहन हमरा सब आदिकालक कलिसियाक प्रेमक ऊपर खूब जोर दऽ कऽ देखैत छी तहन ई बातक ओहिठाम ठीक रीतिसँ बुझल जा सकैछ। एहि बातक कलिसियामे देखेबाक अछि जे कलिसियाक प्रेम की अछि आर प्रेमक की महत्व अछि। हम किनका सत्यमे प्रेम करैत छियै? दोसर गपमे सत्य अर्थमे हम किनकासँ प्रेम करैत छियनि? सत्य शब्दक ऊपर एहि पोथीमे बड जोर देवल गेल अछि। आ जेना कि हम परिचय में बाजने छलहुँ हेँ, अर्थात एहि पोथी के परिचय में सत्य शब्दक एहि पोथी के मुख्य शब्द बतावल गेल अछि। मसीह प्रेम मात्र पारिवारिक परमेश्वरक में संमाना में आनि कऽ देखल गेल छनि, अर्थात अभिव्यक्त कयल गेल छनि, अर्थात परमेश्वर परमेश्वर। दोसर गप में परमेश्वरक परिवारक मात्र एहि प्रेमक विषय में बताओल गेल अछि, तकर सीमाना में मात्र मसीही प्रेमक अभिव्यक्त कयल जा सकैछ। आब जिनका लग में सत्य नहि छनि आ जिनका मात्र सत्य छनि, एहिठाम परमेश्वर के वचन एहि प्रकाशनक दिस ध्यान देने अछि। जे परमेश्वरक वचन में बड जरूरी अछि। वचन तऽ ओ छलाह जे मात्र रहैत, अर्थात प्रभु यीशु मसीह, जिनका हम सत्य में प्रेम कहै छियनि। ई सही अछि। शाब्दिक अनुवाद होइत यूहन्ना बाजि रहल छथि एहिठाम दूटा बातक। एकटा हुनक प्रेमक उद्देश्य दोसरा सँ प्रेम केनाइ अछि जे मसीह में हुनका एहिठाम आबैत छथि, एकटा पक्का आ वास्तविक विश्वासी। दोसर गप में एकटा पक्का आ वास्तविक विश्वासी। दोसर जे एहि प्रेमक लऽ कऽ चलि सकैत छथि, ई बताबैत अछि जे प्रेम मात्र मसीह के आनंदेटा नहि अछि, मुदा हुनक आनंद के लऽ कऽ गेनाइ सेहो अछि। मसीह के प्रेम सर्वोच्च और आखिरी सत अछि। प्रेम पवित्रता के सर्वोच्च धाम अछि। मात्र हमही ने, मुदा सब केओ एहि सत के जानिक और जाहि सत के लोक जानि जेतेक जे यीशु मसीह परमेश्वरक पुत थिकाह, तहन लोक परमेश्वरक लग में आबि जेताह। यूहन्नाक विश्वासी रहनि आ समस्त देहीक अर्थात समस्त कलीसियाक एहि बातक प्रचार करबाक अछि। विश्वासीक एहिठाम एहि बातक लऽ कऽ अयबाक अछि जे ओ सामान्य कलीसियामे आर एहि स्त्रीसँ जे परमेश्वरसँ प्रेम करैत छली, एहि बातक लऽ कऽ कलीसियामे अभिव्यक्त करबाक रहैक, किएक तऽ एहि स्त्रीके गवाही बड नीक रहनि बा उत्तेजक सेहो रहनि, बहुत खास रहनि। हमरा सब पद 2 के कने देखियौक। एहिठाम एहि तरह बताओल गेल अछि, अर्थात ओहि सत्य के, दोसर गप में अर्थात ओहि सत्य के कारणे जे हमरा में बनल रहैत अछि और सर्वदा हमरा संगे रहल। दोसर यूहन्नाक पोथी 1 अध्याय के पद 2 में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। सत्यक कारणे अर्थ अछि सत्यक वाचाक हमरा सभक नहि बताबै के पहचान में करबाक अछि जे सत्य बचावल जा सकैछ। एहि विधा में सत्यक बचावल जाइत अछि। सत्यक बात करू आर सत्यक ऊपर चलू। हमरा सभक सत्यक लेल ठाढ़ होयबाक अछि। परमेश्वरक वचनक सत्य जे यीशु मसीह वचन थिक तकरा लऽ कऽ ठाढ़ होयबाक अछि। हमरा सभक परमेश्वरक वचनक लऽ कऽ आ परमेश्वरक वचनक ऊपर प्रकाशन करबाक अछि। हमरा में सँ बहुत लोक जे सब परंपरावादी कहाबैत छथि ओ एहि बातक कने आन नजरि सँ देखैत छथि। ओ बड़ चालाकी सँ ई बातक सिखबैत छथि बा स्वयं के सिखा दैत छथि। अर्थात ओ कहैत छथिन कि एहि बातक प्रचार करबाक चाही, मुदा बुझि कऽ आ समझि कऽ। परमेश्वरक वचन सत्य अछि, तकरा ऊपर कोनो तरहक विचार वा तर्क के आवश्यकता नहि थिक। एतद सत्यक प्रचार करबा में कनिको शर्मक आवश्यकता नहि थिक। एहिठाम बड सोझा सोझी अर्थ अछि जे सत्यक बड स्पष्टता सँ बाजल जा सकैछ, एहि बातक आवश्यकता अछि। बस। बहुत बरख पहिने हमर एक गोटेक संगे, अर्थात हमरा एक गोटेक संगे बड रुचिकर वाद विवाद भेल छल। हुनका एकटा छात्र बाजने रहैत जे ओ किछु दर्शनक नहि मानैत छथि आर हम हुनको ओहि बातक ऊपर बतौने रहियनि आर ओ मनुख हमरा सँ बड खिन्न भऽ गेल छलाह। आ जँ ओ गलत छलाह तऽ हम बतौने छियनि आ जँ हम गलत छलहुँ तऽ ओ हमरा की बतौने रहैत। हम कहलियनि, हम अहाँक लेल एहि बातक स्पष्ट कऽ देने छी कि सत्यक छोड़ि कऽ आर दोसर कोनो बात परमेश्वरक लगमे अहाँ लऽ कऽ नहि जा सकलहुँ हेँ। आ जँ अहाँ पाती लिख कऽ बाजब जे अहाँ विश्वास करैत छी तऽ हम बड आनन्दित भऽ जायब, किएक तऽ ई स्पष्ट अभिव्यक्ति अछि। आर ओ एहि तरहक पाती लिखनाइ अर्थात आरम्भ कयलथि। आ जँ किछु दिशाहीन गप अहाँ करब तहन जरूर हम अहाँक संगे नहि जायब। एहि बातक ऊपर विश्वास करैत छी कि नहि? किएक नहि मानै छी? तहन तऽ एहि बातक स्पष्ट करबाक आवश्यकता अछि जे अहाँ तहन कोन बातक ऊपर विश्वास करैत छी आर ओ की काज अछि जिनका लगमे हम लिखलहुँ हेँ वा जिनका पासमे हमरा लिखलहुँ हेँ। हम विश्वास करै छी, हम ई विश्वास करै छी कि परमेश्वरक वचन सत्य अछि। तहन जहन अहाँ एहि तरहक पाती लिखब तऽ हम आनन्दित भऽ जायब। आ हम खाली स्थान छोड़ि देने छलहुँ हेँ ओ अपन उत्तरक लिखैक, किएक तऽ हुनका उत्तर देनाइ बड सहज नहि रहनि। परमेश्वरक एकटा दास, एकटा महान दास एहि गवाहीके दऽ रहल छथि, ई कोनो हमर नहि गवाही अछि। ओ बात हुनका बड खिन्न कऽ देने रहनि। ओ पुनः एकटा बड आक्रोशित पाती हमरा एहिठाम लिखलथि। हम लिखनाइ बंद कऽ देने रहियनि, किएक तऽ जाहि दर्शनक ऊपर हम नहि विश्वास करै छी तहन हुनका संगे किएक संगति राखब। ओ कहलनि कि कोनो बातक बुझि समझि कऽ बजबाक चाही, खाली अनेरे गप नहि करबाक चाही। बाट सत्य अछि, मुदा परमेश्वरक वचनक संगे कोनो तरहक समझौता हमरा बर्दाश्त नहि छल। आजुक दिन धरि स्पष्ट नहि भेल कि ओहि परमेश्वरक वचनक बुझने छथि कि नहि। ई एकटा सत्यक बात अछि, किएक तऽ सत्यक लेल अहाँक वा हमरा ठाढ़ होयबाक अछि, किएक तऽ सत्यक खातिर जे हमरामे समायल अछि, जे अहाँमे समायल अछि, सर्वदा मसीह यीशुक संगे रहैत अछि। परमेश्वरक धन्यवाद दियौक कि ओ अहाँक संगे रहैत छथि आ सर्वदा सत्य अहाँ तहन बनल रहत। आजुक दिनमे अहाँ राजनेताक ऊपर विश्वास नहि कऽ सकलहुँ हेँ, अहाँ महाविद्यालयक शिक्षकक ऊपर विश्वास नहि कऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ हुनका सभक दर्शन बेर बेर बदलैत रहैत छनि। अहाँ वैज्ञानिकक ऊपर विश्वास नहि कऽ सकलहुँ हेँ, अहाँ सेनाक अगुआक ऊपर विश्वास नहि कऽ सकलहुँ हेँ, मुदा ई बात तऽ अछि जे हुनको सभक दर्शन बदलैत रहैत छनि, जे कोनो बादक ऊपर वा कोनो वाद विवादक ऊपर हुनक झलक अलग भऽ जाइत छनि। तऽ के कऽ सकैत अछि एहन? एहन कऽ सकैत छथि परमेश्वर, जँ अहाँ सत्य पर ठाढ़ रहब। प्रभु यीशु मसीह, किएक तऽ सत्यक खातिर जे अहाँसँ समाहित छथि, परमेश्वरक आत्मासँ जे अहाँमे समाहित छथि, पापक अन्हार जे अहाँसँ अलग कऽ देने छथि, यीशु मसीहके सत्य अहाँके जिंदगीके खूब नीक कऽ देने छथि। अहाँ सत्यापित भऽ गेल छी, किएक तऽ सत्यक आत्मा आब अहाँके अन्दरमे अछि आ सर्वदा सत्यक प्रेम अहाँके अन्दरमे अछि। तहन सत्यक आनन्दसँ स्वयंके आनन्दित बना लियौक आर दूसरा दिस नहि ताकियौक। यह तऽ अपरिवर्तनशील अछि, अर्थात सत्य अपरिवर्तनशील अछि। एहि बातक एहि तरह राखल जा सकैछ, सत्यक अर्थ अछि अपरिवर्तनशील, किएक तऽ परमेश्वर अपरिवर्तनशील सत्यके लऽ कऽ एहिठाम आयल छलाह, अपन पूतके पठौने रहथि। आ जे नव अछि ओ सत्य नहि अछि, किएक तऽ नव बात नव विधामे अछि आ सत्य ओ नहि भऽ सकैछ, किएक तऽ ओ परिवर्तनशील अछि, अपरिवर्तनशील नहि अछि। पद 3 मे यूहन्ना एकटा अभिवादन राखि रहल छथि, ओ सबसँ अलग अछि। पौलुससँ, पतरससँ, याकूबसँ, एतऽ धरि जे हुनकोसँ, अर्थात स्वयं यूहन्नासँ। अनुग्रह, दया और शांति परमेश्वर पिता और पिताक पुत यीशु मसीह के दिस सँ हमरा संगे सत्य और प्रेम में बनल रहैत। दोसर यूहन्नाक पोथी 1 अध्याय तकर 3 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। एहिठाम 3 शब्द अछि जाहि बातक ऊपर हमरा सभक मोन में विचार करबाक अछि, स्पष्टताक साथ एहि बातक ऊपर सिखबाक अछि। अंतरण बहुत पैघ आर दूसरा में नहि लागैत अछि, मुदा अंतरण तऽ अछि, एहिमे संदेह नहि, फरक तऽ अछि, एहिमे संदेह नहि, किएक तऽ ई सबमे एक बातक लेल प्रयोग कयल जा सकैत छै। ओ सब शब्द अछि प्रेम, दया आर अनुग्रह। ध्यान दियौ, ओ सबटा शब्द अछि प्रेम, दया आ अनुग्रह। यूहन्ना एहिठाम अपन अभिवादन में दया शब्दके आनने छथि, अर्थात दया शब्दक प्रयोग कयने छथि। आब की अंतरण अछि दया, प्रेम और परमेश्वरक अनुग्रह में? हमरा सब इफिसियोक पोथी में पढ़ै छी, तकर दोसर अध्याय 4 पद और 5 पद में, मुदा परमेश्वर जे दयाक धनी छथि, अपन ओहि महान प्रेमक कारणे जाहिसँ हमरासँ प्रेम कयलाह, जहन कि हम अपन अपराधक कारणे मुअल छलहुँ हेँ, ओ हमरा मसीहक संगे जीवित कयलाह। अनुग्रहसँ अहाँक उद्धार भेल अछि। ध्यान दियौ कि इफिसियो पोथी 2 अध्याय तकर 4 पद अगर 5 पद में बताओल गेल अछि, अनुग्रहसँ अहाँक उद्धार भेल अछि। इफिसियो पोथी 2 अध्याय तकर 4 आ 5 पद में एहि बातक बड स्पष्टता के साथ बताओल गेल अछि, अनुग्रह के कारणे अहाँ बचाओल गेलहुँ हेँ। ई तऽ बड अद्भुत पोथी अछि, पद अछि जे एहि बातक बड स्पष्टता के साथ कहैत अछि, कोनो बातक लुका कऽ आ छुपा कऽ नहि, मुदा जे सत्य अछि तकरा सत्य जकाँ अभिव्यक्त कऽ दैत छथि। संत पौलुस कहैत छथि जे परमेश्वरक दया, अर्थात परमेश्वरक दयाक कारणे हमरा लोकनि धनिक भऽ गेल छी। परमेश्वर दयाक धनी छथि, अर्थात हमरो सभक दया करऽवला बनबाक अछि, आ हुनक महान प्रेमक कारणे जे हमरा सभक लेल ओ कयने छलाह तकरो लेल हुनक अनुग्रह हमरा लोकनि करबाक अछि। हमरा सभक ऊपर अनुग्रह भेल और परमेश्वरक अनुग्रहक कारणे हमरा लोकनि बचाओल गेलहुँ हेँ, एहि बातक स्मरण करबाक अछि। परमेश्वरक प्रेम की अछि, अर्थात एहि बातक हमरा लोकनि कोना कऽ बुझि सकलहुँ हेँ? परमेश्वरक प्रेम की अछि? परमेश्वर प्रेम थिकाह। कोनो बातक सृष्टिसँ पहिने परमेश्वर प्रेम रहैत। की ओ कहैत छथि? ओ कोना कऽ एहि बातक कहैत छथि? किनकासँ प्रेम करैत छथि? बड बढ़िआँ ई बात अछि। अर्थात एहि बातक सिखबाक लेल बहुत नीक प्रश्न अछि कि हमरा सब परमेश्वरक संगे जे प्रेम कऽ रहल छी, एतद हमरा सब कोन तरह हुनका संगे लागल छी और हमरा सब जानै छी जे प्रेम अछि। ओ पिता और पुतक बीच में विद्यमान अछि। पिता परमेश्वर और पुतक बीच में अछि। प्रभुक एकटा महान दास डॉक्टर ल्यूस स्पेरे लिखैत छथि कि प्रेम तऽ ओ बात अछि जन अनुग्रह और दया नहि झलकऽ लागैत अछि, ओहि काल में प्रेम रहैक। प्रेम परमेश्वरक स्वभाव अछि, किएक तऽ प्रेम केनाइ परमेश्वरक स्वभाव में समाहित छनि। परमेश्वर प्रेम थिकाह, मुदा रुचिकर बात तऽ यह अछि जे परमेश्वर प्रेम कहियो कोनो पापीक संगे अर्थात पापीक बचेबाक लेल नहि करैत छथि, मुदा जहन पापी अपन पापक छोड़ि दैत छथि तहने परमेश्वर हुनकासँ प्रेम करैत छनि। अर्थात परमेश्वरक प्रेम सत्यक द्वारा प्रकट होइत अछि। अहूठाम हमरा लोकनि देखैत छी कि प्रेम तऽ अछि, एहिमे संदेह नहि, परमेश्वर प्रेम छथि एहूमे संदेह नहि, मुदा प्रेम सत्यक द्वारा प्रकट कयल जा सकैत छै वा कयल जाइत अछि, बड स्पष्ट भऽ गेल। अर्थात परमेश्वरक प्रेम परमेश्वरक दया और अनुग्रहक दिस लऽ जाइत छथि और प्रेम हुनका अनुग्रह और दया करबाक लेल बाध्य कऽ दैत छनि। एतद हमरा लोकनि बाजि सकलहुँ हेँ कि परमेश्वर हमरासँ प्रेम करबाक लेल ओ स्वयंके बाध्य बुझैत छथि, हुनका केओ बाध्य नहि कऽ सकैत छथि। आ प्रश्न उठि रहल अछि जे दया और अनुग्रहमे की फर्क अछि। एहि बातक लेल अहाँ देख सकैत छी डॉक्टर चैफ्योर जे परमेश्वरक एकटा महान ज्ञाता छलाह, परमेश्वरक पोथीके एहि बातक बड स्पष्ट शब्दमे अभिव्यक्त करैत छथि। दोसर तरफ दया तऽ ओ तथ्य अछि जे बातक पापीक लेल राखल गेल अछि। परमेश्वर दयामे बड़ धनिक छथि। ओ दया करऽमे किएक धनिक छथि? किएक तऽ ओ प्रेम थिकाह। बड स्पष्ट भऽ गेल होइत। और किएक तऽ परमेश्वर प्रेम थिकाह, ओ दयाक माध्यमसँ पापी मनुखक लेल एहि बातक राखने छथि। मुदा दया मनुखक बचा नहि सकैछ। दोसर गपमे दया मनुखक बचा नहि सकैछ। आर पुनः हम एहि बातक ओहि विद्वानक दिस इशारा करैत देखै छी कि अनुग्रह तऽ ओ तथ्य अछि जाहि बातक परमेश्वर दया कऽ कऽ समस्त मनुखक लऽ लेने रहथि अपना दिस, एहि बातक ओ राखने छथि। अर्थात परमेश्वरक अनुग्रह समस्त मनुख जातिक लेल अछि। दोसर गपमे परमेश्वरक अनुग्रह समस्त मनुख जातिक लेल अछि, मुदा ई बात उनका ऊपर निर्भर करैत छनि ओ किनका ऊपर अनुग्रह करतथि। आजुक युगमे परमेश्वरक दया करबाक लेल आजाद छथि। अहाँ पापीक रूपमे परमेश्वरक किछु नहि दऽ सकलहुँ हेँ। अहाँक लगमे किछु नहि अछि जे अहाँ परमेश्वरक दऽ सकैत छी, मुदा एहिठाम अनुग्रह अर्थ अछि जे परमेश्वर अहाँक लगमे आबि सकैत छथि एकटा हरायल पापीक जकाँ और कहैत छथि, हम तऽ प्रेम छी और हम दया करऽमे धनिक छी, हम अहाँसँ प्रेम करैत छी आर हमरा ऊपर दया परमेश्वर कऽ सकैत छथि। अर्थात जहन केओ पापी बनि कऽ परमेश्वरक सन्मुखमे स्वयंके प्रस्तुत करताह तहन हुनका ऊपर परमेश्वरक दया भऽ सकैत छनि, हुनक अनुग्रह भऽ सकैत छनि आर अपन अनुग्रहक कारणे अमुक व्यक्ति परमेश्वरक उद्धारक नीक आ मीठ स्वादके चाखि सकैत छथि। अनुग्रहक एकटा वएह बात थिक जे ओ मनुखके एहिठाम आनैत छथि अपन उद्धारकर्ताके पठा कऽ, अर्थात यीशु मसीहके पठा कऽ अहाँके लेल वा हमरा लेल अनुग्रहके कारणे उद्धार करा देलनि। अहाँ वा हम जँ एहि बातक बुझब आ बुझि जायब तहने हुनक प्रेम और अनुग्रह आ दयाके बुझि सकैत छी आ हुनका लगमे आबि सकैत छी। विश्वास करब अनुग्रहके कारणे अहाँके विश्वास अहाँके उद्धारमे परिवर्तित भऽ जायत, किएक तऽ परमेश्वरक दयाक ऊपर निर्भर करैत अछि, अन्यथा ई गप सम्भव नहि थिक। इफिसियोक पोथी तकर 2 अध्याय तकर 8 पदमे अहाँ एहि बातक देखैत छी, किएक तऽ विश्वासक द्वारा अनुग्रहेसँ अहाँक उद्धार भेल अछि। ध्यान दियौक, किएक तऽ विश्वासक द्वारा अनुग्रहेसँ अहाँक उद्धार भेल अछि आर ई अहाँक दिससँ नहि मुदा परमेश्वरक दान अछि। इफिसियोक पोथी तकर 2 अध्याय तकर 8 पद एहि बातक कहैत अछि। एहिठाम दुनू शब्दमे बड नीक अंतरण अछि आर केओ कहताह बिनु कोनो अलगावक एहि अंतरणके लागैत अछि। ठीक बात अछि आर यैह अंतरण परमेश्वरक उद्धारक उजागर करैत अछि आर ई सब किछु परमेश्वरक प्रेमसँ होइत अछि। मुदा परमेश्वर अपन दया आ प्रेमसँ निहित भऽ कऽ मनुख जातिक ऊपर दया करैत छथि आर अनुग्रह करैत छथि आर मनुख जाति उद्धार पाबैत छथि आर अपन पापसँ छुटकारा पाबैत छथि। हमर परमेश्वर बड पवित्र छथि आर पवित्र बाइबिल कहैत अछि, केओ कोनो मनुख किएक नहि होइत, ओ अपवित्र भऽ कऽ परमेश्वरसँ किछु पाबि नहि सकैत छथि जाबे धरि ओ अपन अपवित्रताके नहि छोड़ि देताह, किएक तऽ परमेश्वर एहि संसारसँ प्रेम राखैत छथि, बहुत प्रेम राखैत छथि, किएक तऽ ओ हुनके छनि। इएह बात बुझबाक अछि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ गेल। विदा दिअ, दोसर दिन दोसर कार्यक्रममे पुनः भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।